देखते हैं, फोन कर दिया है, मेरा हस्बैंड आने वाला है, पता नहीं कब तक आएगा वो। आने के लिए बोला हूँ, फोन किया हूँ तो कुछ सुनाई नहीं दे रहा है। अरे हाँ क्या बोले? कब तक फोन किया है, कब फोन किया है? काम चले था, लेट हो गए। क्या चीज का काम था, क्या चीज का लेट हुआ है? किस चीज के लिए लेट हुआ? अरे फोन जे के लिए तो हम काम में फंसल। तुम्हें कुछ पता है? मेरा हस्बैंड आने वाला है, तुम्हारा भैया आने वाला है, कुछ पता है तुम्हें? तुम्हारा भैया आने वाला है। कहिया? ये कल परसों आने वाला है। हाँ, इसलिए सोच रहा हूँ कि दोनों भाग के शादी वादी कर लेते या तो घर छोड़ देते, क्योंकि उसके आने से। हाँ तो पहले कॉल कि भैया अभी नहीं थे, अभी नहीं आएगा। एक एक ना प्लान बना लेते। अरे फोन में फोन करके बोला है, हमें नहीं, वो भी हमें नहीं बताया, बच्चे सबको बताया। अच्छा बउआ सबको बताया। हाँ, और अचानक आ रहा है, बताओ। वो तो शुक्र करो बच्चे लोग बता दिया, मुझे नहीं बताया तो पता नहीं क्या हो जाता, बवंडर खड़ा हो जाता। बाद में आदमी के चक्कर तो पता चल देते हैं। हाँ बिल्कुल पता चलेगा, वही तो वही सब जानने के लिए तो आ रहा है, और क्या जानने के लिए आ रहा है? पता नहीं कहाँ से उसको खबर मिल गया। माने यहाँ से ठीक से बात नहीं करे? नहीं, आज मतलब अच्छे से बात करके रखा। थोड़ी देर में बच्चे से मैंने पूछा कि कब आओगे, तो बोला 2-3 महीने बाद आऊँगी। और बच्चे सबसे मुँह से पता चला कि 2-3 दिन के अंदर आ रहा है, और वो भी पता नहीं कौन पड़ोसी ने कुछ बता दिया होगा शायद, इसलिए आ रहा है जल्दी जल्दी में। और सोचो अगर बच्चे सब नहीं बताया होता, आ जाता बहुत। मुझे काकी है जे। हाँ काकी सबसे कभी कभी बात करते रहता है ना, इसलिए तो बोलो क्या करूँ। वो तो हम छुपते छुपाते आ जाए, समझलिए? तो बस ये बोलो क्या करना चाहते हो, कुछ करोगे, कुछ ये सोचे हो कि नहीं सोचे हो? मेरे तो टेंशन नहीं आ रहा लगे कि हम अहाँ के छोड़ देबै, यहाँ तो अहाँ से न करै छी, अहाँ के चक्कर में हम केकरो से शादी कर लेते ना। अहाँ के चक्कर में हम घरों में परेशान छी, जाने छे? आइ काल शादी के आने से इससे पहले कि वो आए तो मारपीट करके, पता नहीं वो आएगा तो जान ही मारेगा। हां टेंशन नहीं, क्योंकि वो छोड़ने वाला तो है नहीं। अहाँ के चक्कर में हम शादी नहीं करल छी, घर के हमरा सब परेशान है, कहे कि तो शादी करोगे ना अभी भाग के चलते। अरे प्यार के लिए तो दोनों आदमी शादी नहीं करबे तो कथी प्यार तोड़े लेल के लिए? हां हां तो चलो। हां टेंशन नहीं लिया भैया, भैया 3 दिन में ना आते। 3 दिन में आएगा, 3 दिन में अभी पता 3 दिन में क्या क्या हो सकता है। 3 दिन में अगर किसी को पता चल गया ना तो जाने के लिए भी नहीं देगा, घर से निकलने भी नहीं देगा। भन्ना के लगे देबे तब ना, समझलिए? इसलिए जल्दी जो जो करना है जल्दी करो। शादी करना चाहते हो तो शादी करो, क्योंकि मुझे तो नहीं देखो रहना घर में अभी। शादी तो इधर नहीं करबे, समझलिए? इधर नहीं करोगे मतलब क्या है तुम्हारा? अरे भाग के करे छी ना अपना सब, भाग अहाँ के घर वाला भैया के आबे से पहले भाग चले छी अपना सब, क्योंकि देखने छी पड़ोसी सब। हाँ तो शाम तक जल्दी आ जाना, शाम को निकलेंगे। हाँ तो हम फोन करके बताएब, हम जा अभी क्योंकि काम चलता। मंदिर में जाके शादी कर लेंगे। हाँ तो केकरो बताएब दूसरे गांव वाले, क्योंकि इस गांव में तो नहीं हो पाएगा, दूसरे गांव में। हाँ दूसरे गांव में, गांव में तो देखे चौरल है सब, एक पर एक कनखल है, मौका ढूंढते रहता है पकड़ने के लिए। पकड़े के स्पॉट में पकड़ा देबे तक बदनाम हो जेबे। ताहि लेल हम जा अभी धान है तो हम बताएब फोन करके, समझलिए? हाँ तैयारी कर लेब, जा।